सबके तऽ खाली ओझरैनी ओझरैनी भेले रहै। सबटा बकरी ओझरा गेल छै। अहाँ के भैया के की कहू, ई कोन शौख लागल रहै छै ना जे बकरी छेड़ पोसे लागी बेचैन रहै पता छथिन। नहि आ भैया कुछो के के कोन मेंटेनेंस शौख करबै लागलै हँ जाने चढ़ बकरी पाले के। एगो के आ दू तीनों के एके ठिना बांध दै छथिन, हमरा से नहीं छूटतै। जो ना मरकी वाली उधर छोड़ दियौ ने दीदी। हाँ। दीदी, आइ मंगल छियै। मंगल छियै? हँ, आइ मंगल छियै। बजर परुआ के ई बकरी छेड़ माल जाल में हमरा कुछो यादे न रहै छै। सुन तऽ पंडीजी के खुआबै के छलै ने? खुआबे के छलै, हम तऽ कुछो उपाय कहि के ने। सुनू ने, दालि भात सब्जी सब बनेबे कलियै, आज से दूध जे लेले छलियै ओहो हेबे करै। भैया जे खा के गेलखिन से गेबे कलखिन, और बचल है, ओहे पेटहा पंडीजी के खिया देबै। है, कम खाय वाला पंडीजी के बजेबै कि पेटहा पंडीजी के बजेबै? कम खाय वाला पंडीजी के तऽ कथी जानी कहैत रहलखिन रह, सोटहा पंडीजी। हँ, सोटहा पंडीजी। हाँ, ओकरे कते खेबे करतै, उनकरे बोला के लऽ उनके अयबै। बजा के खुआ देबै। चल। मोटका पंड सब खा जात। चल। पेटहा। छोटका बौआ के कहबै, बजा के लिए अयथिन। पंडीजी चल, बकरी सबके तहिया रह दियौ। चलू ने, ने तऽ गिरबो नहि करम, सरिया के चलम अहाँके। हाँ, तऽ चलै। लूरो नहि यऽ चले के। चलू, देखियौ, अहाँके कहैले हम अपने धुन मनाइ छियै। चल। चलू ने, एम्हरे से चलू। एम्हरे से चल, चल। बाप रे बाप, हमरा कुछो याद न अहाँ रहै तऽ छै। बिसरिए गेलियै मंगल छियै तऽ हम अहाँके मोबाइलमे तऽ याद रखै। चलू ने जल्दी। चलू ने, चलै छी। हाँ ये छोटकी। हँ। भैंसिया मुँह ताकै छै, एकरो मतलब पानी सानी देलियै है कि नहि देलियै है? हम सानी लगा देने छलियै। ई धोथिया की करियै एकरा? ई भऽ गेलै, लेकिन हमरा देखै छै तऽ मुँहे ताकै। नचैत रहै छै, भरि पेट खा ले तैयो नचैत रहै छै। अच्छा चल, खा अबैले हम घर में से तऽ फेर सानी पानी हम ही लगा देतो। चलू ने, भैया के उठबै। एगो घर इतना ना ऊंच बना देलखिन, चढ़ानो ना दै छै। बाप रे की बाप। करियै जेना हमरा टांगो घर हाथ बंद टूट करी ने। जैतै। कहलियै दियौ नहि ऊंच बनैयौ। हे भगवान, ई मिस्त्री सब कतौ काम करत, कतौ एम्हर काम करत, ई नहि कि कनि घर के बना दै छियै। देखियौ कते ऊँच। हतन ना चाक से कुछ करबे ना करे, ओकरा कुछ कह दियाथिन तब ना जल्दी जल्दी बना देथिन। मिस्त्री के जतऽ पैसा भेटतै तब तहिया ने मिस्त्री जेतै। चल। भैया जाय के पैसा दियौ, देबे हुनका नहि जे जे करै बुझाइ छै से करैत रहै छथिन। चल। 200 रुपया दै छथिन, 100 रुपया जेबमे राखि लै छथिन, तऽ ओहिपर काम करतै मिस्त्री? आँ, चलू। से नहि कहियौ। नहि तऽ की कहियै? पंडीजी, यौ पंडीजी, यौ पंडीजी, हम ई कहै छलहुँ जे यौ साला 3 दिन से तऽ भूखल छी, भूख बड़ जोर लागल है हमरा। हमर हाथो टूटि गेल, देखे नहि छियै ई वाला हाथ? चला। हँ। वएह हाल तऽ हमरो छौ, लेकिन की करि सकै छी? बड़ा दुखके बात। आओर पंडीजी तऽ छियै हमसभ, लेकिन करबै की? पंडित टाइम जे छै से बहुते दिनसँ, 2, 4, 5 दिनसँ खाना नहि दै छौ खाय तऽ लए। ओ चक्कर हमरा भूखले रखबै? अरे, एकोटा जजमान नहि आबै छै, की करबै? या एक महीना पहिले तते जजमानी आबै छलैया जे खा खा के तऽ हमर पेट एकदम मतलब देखियौ तऽ हमर झरियो जाइ पेट छै। कते सटकि गेल यौ। अच्छा, एक सुनू चेला। हँ। सबर, सबर नहि कर। जजमान जे एतै, एबे टा करतै। एहि पेट पर पहाड़ थोड़े गिर गेलैया। लेकिन सबर कर, यदि जजमान एतै तऽ ओहने जजमान एतै कि भरि मोन खेबै आ ऊपर से दक्षिणो लेबै। ए, 3 दिन भऽ गेल खेला लागे हमरा। अहूँके चक्कर, अहाँके चक्कर हमरा रड़बे मरे पड़ल। सबर कर, सबर कर। हमर कनिया घर पर हमरा इंतजार करैत होते, बुझलियै? सबर कर, सबर कर चेला, सबर कर, सबर। अरे जहिना सबर हम कर तहिना करके यहाँ हम तू। गड़बड़ भऽ गेली। 5 दिन से तऽ हमहूँ भूखल छी, 5 दिन से तूहो भूखल छै, आँय? लेकिन हमरा तऽ बुझिते छी हम कते खाइ छी। हाँ, कहाँ? सबटा गिरल छै, कुत्ता गिरा देलकै हन। देखियौ, चलू ना, देखियै की करै छथि घर में। हैया देखियौ। हई देखियौ, दैव होतै। सब दुनू के सुतल यऽ, दुनू दुनू के कुमकरण दुनू। सुतल छै, जेहने बड़का ओहने छोटका। उठाइयो ने दुनू के। आ दुनू तऽ सटले सुतल है, अहाँ नहि छुअम। हमरा की पता आँय यौ? कि हमर सुतल छै। या देखै छियै कुंभकर्ण एखन जेहने दुनू भाई, जेहने बाप सुते में कुंभकर्ण छलै ओहने। देखियौ, आयो कुंभकर्ण, ये उठियो ने यौ, देखियौ। है, अहाँ सब उठबै कि नहि उठबै? कोनो चीज के टेंशन नहि छै। मत कहियौ, जेहने बड़का है ओहने अहाँ के है। है, समझली? कथी लए ड्रामा बकरी भोरे पोसि भोरे के राखि लेलियै हम, बकरियो को हम सब देख के चलि एलियै, एखन तक सुतल छियै हम। कथी लए अहाँ सब भोरे भोरे भैंसिया है, ओकरो सानी पानी हम ही सब करियै, बकरी जे रखलियै ओकरो हम ही सब कुछ करियै। किया भौजी, आइ एते कोनो नाचै दिन छी पता किया? यऽ आज कोन कोन जगह सुतल छियै? आइ मंगल छियै, पंडित जी के खुआबै के तऽ छै। मंगल छै तऽ पूजा पाठ अहाँ सब करू ने कनिया, की हमरा सुतऽ दिअ। खाइए के फेंक दे हम। है अहाँ जाउ पंडित जी के बजा के लेने आउ। की भेलै? है, भोरे भोरे कथी लए जतरा खराब करै छियै? जतरा खराब करै छियै। की भेलै, की भेलै से कहू। न मंगल सुझैया, न बुध सुझैया, न सोमार सुझैया की? अरे खाली खा लिअ सुति रहू, आओर की दोसर नहि अहाँ हम सबके। अहाँ सब, अहाँ सब जनी जात छी। हाँ। अहाँ सब मंगल करू, सोमवारी करू, रविवार भी करू। सब किछु हमही सब करियै, घरो काम करियै, बाहरो काम अहाँ की करियै। करबै? की भेलै, की भेलै? अहाँ चुप रहू ने। अहाँ सब मर्दा मरद भऽ के सुतल रहू, हम सब लेडीज भऽ के सौंसे घर जइयै काम अरे करै लए। भाई, हम सब बाहर खटे वाला छी, रुपैया कमा के दै छी, घर में चिंता छै। बकरी किया रुपैया राखि कमा लेलियै? के बकरी खाली सब चीज लड़का- रुपैये से हो जाइ छै। हैं, आइ बुझाइया जो हाँ पंडित जी के खियावे लगी है से? पंडित जी के आइ आइ मंगल छै। मंगल छियै। मंगल तऽ हर हफ्ता में अबै छै, एहिमे कोन बड़ी बात तऽ छै? हर हफ्ता में अबै छै तऽ आज के दिन न पंडित जी के खुआवे के छलै। अच्छा, ध्याने नहि छलैए। ध्यान नहि चलबै चल, अहाँ इहो सबके काज सब सुतै तऽ से कर। फुर्सत भेटत तखन ने ध्यान रहत। अच्छा, हम हमरा कनी मेहनत काल ज्यादा पड़ि गेलै, ई छोटका के तऽ अहाँ एने आउ। तू तऽ, तू तऽ उठ छै। भैया, हमरा नहि लागल छलै, जेना तोरा नहि लागल तोरा हमरो नहि लागल। जाउ तऽ उएह पंडित ने जी के जे बजेने देखैया ओहने भौजी। मंगल छै आइ। सुनू। नहि, मंगल नहि छै, बुध छै। अरे ने? मंगल वाला बात नहि छै, बात की छै बुझलही? टट्टी बात अच्छा तऽ पानि सब लाउ, दिना एक खाली गिलास, छी। एक गिलास पानि लाउ। टट्टी गिलास बा पट्टी पानि। बानी कऽ कनिया, अहाँ हमर भावो छी, हटि कऽ रहू कनी बौआ। पानी दे लिउ। मत उठाइयो ने दैयो। देखी बौआ, नहि हमरा बुझल। लागैया ई सब दारू पीने छथिन। काल्हि पीने छलियै, उतरि गेलै सब। काल्हि पीले छलियै। देखी, परबाबा के जे छै से आइ बरखी छै, बुझलियै? अच्छा अच्छा। एक हफ्ता पहिले ओ पंडीजी कहलकै, देखी। बौआ 11 जन के की खिएबै, एगो कोनो पंडीजी के ढूंढि कऽ ओकरा जे है से खिया दिहऽ, पुण्य भऽ जेतऽ, आत्मा के शांति भेटा जेतै। अच्छा। तऽ हमरा तऽ पताए नहि कि जे काल्हि आइ मंगल छै। अच्छा। तऽ ओना कनिया सब कहि देलखिन, तोरा तऽ कमसँ कम उठि जेबाक चाही। एना कर, जो ओहि टोल जो, ठीक छौ? ठीक छै भैया। आ ओ जे गाछी छौ, हँ हँ, ओहि गाछी में भागलू पंडीजी बैठल रहै छै, ओ बूढ़ पुरान भऽ गेलै, आब ज्यादा खेबो नहि करै, बुझलै? अहाँ सब व्यवस्था कऽ के रखने छियै ने खाय हाँ, लए? सब चीज के रखले तब छियै। ने खाय पंडित जी। हाय, अच्छा। है की सब चीज के तऽ व्यवस्था छेबे करै कनिया। अहाँ भाबो छी, घोघ तानू, घोघ तानू। एको आब दिया हमरा मर्द जमाना भऽ हमरा गेलै, हँ। हमरा भैया के सामने हम छोटू, हाँ। जो ओहि पंडीजी के बजेने आ। भैया, पेटहा के कि सोटहा के? अरे ओ सोटहा पंडीजी आब कहाँ, पहिले ना खाइ छै पेटहा आब। के नहि अनबै यौ, सबटा खा जेतै। न तऽ तनिये सानी बनैले छियै खाना, ओ तऽ ओहो तऽ एक कनिया बार याद करैले हमरा तब याद बनेलियै आबि जल्दी गेलै। जल्दी से ना। हमरा की पता मंगल, हमहूँ बिसरि गेल अरे छलियै। भौजी बाजे ना। पंडित जी ज्यादा खेबो नहि करथिन। जो जो ओना अच्छा, तो ठीक ओना ठीक छै, हम भैया के सारा पंडीजी खा के चैन हेतै। जो बुआ, कनी मनी खेतै जाउ ने। ने, जो बजैले बजेने आइयौ ने तऽ। जो बजेने। अपना सबके जे ठीक, जाइ विध छियै। छै ठीक छै, से जाउ, करबै जल्दी ने। आउ। बजेने आउ। विध तऽ भऽ जेतै ने, तब? भऽ गेलै, विध करबाक छै अच्छा खाली। कनिया, कहलहुँ कि भोजन में की व्यवस्था रखने छियै पंडीजी के? दालि चावल सब्जी चूरो छै। ओहिमे खैतै भऽ जेतै, आधा बजिए दही हमरा लए बचा लेब। ठीक छै। बाप रे। ए तऽ पहिले पंडित जी के खाय न दिअ। हाँ, तऽ लगैया कोइ जे दिक्कत बाप जनम नहि खैले नहि छी नहि तेना नहि, तऽ मतलब। हम मुँह तूह धो कऽ आबै छी, ठीक छै? अहाँ जब तक पंडीजी आबै छै, हम कनि दिशो फेरने आबै छी, बुझलियै? मुँहो तुहो धेने आबै छी, पंडीजी ससारि देतै तऽ हमहूँ ने ससारि ठीक है, देबै। जाउ। हैं, जल्दी एबै, ओतऽ नहि सुति जेबै। आहे सुतबै केना, सुतै लए ओतैये बैठ के जुआ खेलऽ लागबै। देखै छियै, देखै छियै ने? तऽ जेहन करनी करै छियै ओहन कहैया, नीके तऽ कहैया। जे देखै छियै हम सेहे ने बाजै छियै दीदी। लगैत लाजो न लगैया। आबै छियै जरा फिर कऽ। दीदी, हम जे देखै छियै सेहे बाजै छियै। हाँ। गोर लगै छी पंडीजी। बाप। मारि के तोड़ि देलक पंडीजी। यौ पंडीजी यौ, कोर अहाँ हमरा तोड़ि देलहुँ यौ। अहाँके पंडीजी, अहाँ तऽ मारि के कोर तोड़ि देलहुँ हमर। यौ बा, भुखले कुछ कहलो नहि जाय। हमरा हाँ, बोलू ना, बोलू बोलू। कहलहुँ कि पर बाबा के बरखी छै, बुझलियै? के केकर बरखी छै? पर बाबा के हमरा। ओ ओ परबाबा अपने के नाम की भेल? हमरा बाबू के नाम भेलै फुच्चन। ओ फुच्चन। हाँ, फुच्चन। फुच्चन मरि गेलै? नहि नहि, ओ जिंदे छै। हमरा परबाबा के बरखी छै। अहाँके परबाबा के हाँ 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 बरखी छै। पंडीजी तऽ अच्छा। वएह सोचलियै पंडीजी के भोजन करा दियै। अच्छा अच्छा जजमान, तऽ ठीक वएह छै। दुआरे अहाँ लग अहाँ तऽ हमरा मारि के कुहर तोड़ि अरे देलक। जजमान, की दू कहू। तीन लात और मार दही ना, खाय के दौ त दिलाली ना, खाली दू तीन लात और मार सकै छी। अरे दू तीन जजमान, गाली की दऽ कहू, दही। जते हम जे छै से भुखायल छी ने, हाँ हाँ सपना देख रहल छलहुँ खाय के, वएह समय में अहाँ आबि के हमरा जगा देलहुँ। अच्छा अच्छा। सपने में भऽ सकैए 2 लाख लागि गेल हैत। अरे बाप रे। अच्छा कहू कहू, कतऽ की जेबाक छै खाय के लेल? अरे हमरा घर, आब कतऽ जेबै? ठीक छै, तब चेला हाँ। एलखिन ये। हाँ। इनकर पर बाबा के बरखी अछि। हाँ। तखन कथी कहलियै, बियाह ये? बरखी यौ। पर बाबा के बरखी अछि। बरखी अछि। हाँ। हाँ। बुझलियै? हाँ। तऽ हमरा अहाँके जाय पड़त। चलू ना पंडीजी, तऽ चलू ना। बियाह के तऽ मौका यौ पंडीजी, अहाँ जेबै कि नहि जेबै? एकदम जेबै। एकदम जेबै। जेबै ना? अभिये जेबै। एकदम जेबै। अहाँके सारा व्यवस्था भल, व्यवस्था में कमी नहि छै। ठीक ठीक छै। छै। चूड़ा दही छै, दालि भात बाप रे, हमर पापड़ दिल जीत दनौरी लेलक। चलू, चनौरी चलू, सबटा चलू। छै। दू चारि टा मिरचाइयो जे अहाँ हरियरका तऽ मिल ओ जैतै। कहाँ अपना कनिया के कहि दियौ। ठीक छै, चलू चलू। आउ चलियौ। अरे सब चला, आब आब आब। चलू चलू, इएह में है, चलू। हे ओ मरिंदा छै पंडीजी। इंदा नहीं रखे वाला है। नहि नहि। लाइट धरऽ के जगह नहि अछि। चलू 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 चलू, चलो पछुआल आउ यौ। हैया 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 हैया, चलू ना। भौजी, केम्हर छियै? छोटकी, बड़की? हाँ, बाजू ना। आउ ने एम्हर, पंडीजी आबै छै। तैयारी भेल छै सबटा? हाँ हाँ। हाँ, भऽ गेल छै। हाँ, तैयारी करू। पंडी आउ, पंडीजी आउ आउ। आउ आउ। आउ पंडीजी। आउ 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 आउ। ऊँच जगह आउ अछि। आउ यौ। की सरिया कहू के लइयो यौ, ना बौआ। मिस्त्री के जे कहलियै बढ़िया से करले काम, साला ककरो ओम्हर करबै एम्हर। चलू। की चलू। कहै छियै, मिस्त्रिया के पाई देते जाइ, आराम आराम से। ढंग से पंडीजी। बनेबे न करै छै। पंडीजी, पार करू सीमा। मलकिनी, हाँ। कष्ट अछि। आउ, आउ, पंडीजी, आउ, आउ। ए, अहाँ के ला पकड़ै छी? पंडीजी के अपने चलेतै। पंडीजी के पकड़बै नहि तऽ की? नहि नहि नहि। पंडीजी गोर लागै छै। हाँ, खुश रह, खुश रह। अहाँ गोर छुबै। हाँ। हाँ, तऽ गोर तऽ छुलियै पंडीजी। चेला। तऽ पंडीजी के गोर नहि छुबै? नहि नहि, आइ तऽ पूजा छै, हमरो ने छुबै। अहाँके तऽ रोज छुए छी। यो पंडीजी, किने गेलियै यौ? हम पंडीजी पहिले आके बैठल, अहाँ हमरा केना छुआ छोड़ देने यौ? अरे की कहियो चेला, खाय के जोश में हम आगे पीछे सब हमरा भूल पीछे जाइ दू छी। तीन लोग कुत्ता लग जाइ छै, बुझबे नहि अच्छा करै अच्छा छियै। अच्छा, बैठक बैठक। हाँ। की भेलै? छोटकी। हाँ दीदी। जाउ ने, की ताकै छी? जाउ ने, लेके आउ ने। सबटा लऽ के आबि जइयै कि कनिये आनियै? कितना खेबे करते पंडीजी, सब लेके आउ ने। कहीं खा ले तो। ए, नहीं खैते, जाके दियौ, लेके आउ ने ठीक पहिले। छै, ठीक छै। दियौ दियौ, सबटा दियौ। चेला, लगै छौ बड़ा उत्तम प्रबंध छौ। एतहिये राखि दियै दीदी? हाँ, दियौ आगे में पंडीजी के। आगा में दियौ ने, आ दही जे छलै से दै छियै। देखियौ, दही की कलकै से ना जाने गेली। देखियौ। हैया आनलियै दीदी। हम्म, दीदी, अहाँके कहलहुँ ने भैया नहि एथिन। भैया के जाय दियौ, जे उम्हर केम्हरो गेल होथिन, बैठल उठल होथिन। हमरा पहिलैये से बुझल छलै। भले सब पंडीजी के खुआ दियौ, अइहन तऽ खाना खोजिहन तऽ मिलबे नहि करतै। दालो लेलियै? सब किछु आनि देलियै। कनिया। हाँ। अरे की देखै छियै? सबटा के मिला दियौ या। क्या पंडीजी, रुकू रुकू, कनि भात हटा दियौ। हम भात नहि खाइ छी, चूड़ा दही रह दियौ। हाथ हटा दियौ। भात हटा दियौ। अच्छा, रख दियौ। कनिया। रख लिअ। हटा दियौ बौआ। अपने खा लेब, रख लिअ। अहाँ कनि साइड हो जाउ, साइड हो जाउ। हट जाउ बौआ। साइड हो जाउ। अपने उ मिला के खा लेथिन। कनि एक लोटा पानी जे मिल जैतै कनिया। हाँ, हैया लऽ के पंडीजी आबै छी। नुहिच के खाइ लिअ छै ने ना। पानी दीदी। किया तऽ कनि लियौ पंडीजी। करे पड़ै छै ना। पानी नहि है यौ, गिर गेलै यौ। दाइलो देबै। पंडित जी की खाइ देखै छियै, खइयौ ने। अरे कनिया झिन बाजू, नहीं पड़त हमरा, जे चीज लेबाक है हम अहाँ से मांगि लेब, मांगि लेब। अच्छा ठीक छै, खा कोन पंडित जी? हम तऽ सोचलियै कमे खेतै। लगैया कि सोटहा पंडित जी के कहले छली जन पेटहा पंडित जी आबि गेलै के माय। अरे पंडित जी, घरोमे खेने छलियै की? अरे देखियौ कनिया, हम घर में खइयै चाहे बाहर में, अतऽ जे नहीं खेबै तखन में जे छै से कोनो मतलब आत्मा के शांति हुनका थोड़े मिलत। यहाँ तऽ हमरा खेटा पड़थिन। आँय, तऽ हम हुनकरे आत्मा के शांति लागी ने अहाँके खियाबै छी, भोजन कराबै छी। हमरा तऽ लागल कि इएह बात छै। अच्छा छोड़ू, जाय दियौ, जाय दियौ। मतलब कोनो कारण से तऽ भोजन के लेल हमरा मंगेलहुँ ने, पहिले खा दिअ कनिया। अच्छा खा। सबटा खा लेतै पंडित जी, हमसब की खेबै? ओकरा छोड़ू ने, जे हमसब तऽ ऐसु भूखलो रह जेबै, अहाँके जे भैंसुर नहि खायल हौ, उ तऽ केम्हरो से अइतै तऽ हमरा देतै। डेंगाउ ना, डेंगाउ। अहाँके हम तखने कहलियै कनिया आने, तऽ अहाँ कहलियै सबटा लऽ के। तो हम कहली जे एतबे सा की खैतै देखै तऽ छी ई चेला, हटुक्का खाउ चेलो ने। के दारू लऽ के आ गेलै कहाँ दोनी से गाँती पेटी बान्हले गे मैया। ए शराब दऽ देब। नहीं नहीं। राम रहो। ए नहीं तो आत्मा के शांति मिलते रहता। चला। हाँ। बड़ा स्वादिष्ट भोजन है छौ। ना? एम्हर आम्हर नहीं देख, मलकिनी तरफ की देखै छै, धाय धाय दही ना। ए उमर के हमरा कंठी मारे है, बैठा दियो। आइ केहन बात करै छी, कनि धीरे धीरे खाउ ने। आय ओ पंडित जी, अहाँ के केहन चेला है, देखे लायक ना सुने लायक, हटुट्टा उहो कहै राखि कंठी लै मारै छियै। ये सब कनिया तोरा लाउ, तोरा लाउ। हम 75 गो रखने छियै बड़े बा। सब खाय ले जाइ छी, हमर घर वाला की खाइत रे बाप। हम तऽ कहलियै जे अच्छा, सोटहा पंडित पंडित जी के लाबै ले, लगै छै पेटहा पंडित जी आ गेलै के मैया। दीदी, नुका नुका के राखि लै छियै। कनिया दूध लाउ ना। ए पंडित जी, खाउ ना, ओहिमे जाउ दूध पेट नहि छै, ओहिमे दूध नहि। कनिया देखने छलियै हम। हम नहि छै, जाउ अहाँ। पंडित जी, यहाँ टोपी टुट्टा के बहुत तारा नीक तली लगैया। मारले छै बा, हमर घर वाला की खायत? अरे पंडित जी, टोपी बहुत नीक लगैया, कतऽ लेलियै? बाप रे बाप, देखियौ बातो नहि हमर सुनै छै, देखियौ पंडित जी के। हेथिन ने। हम की जाके रखै छी, लाबू रे एम्हर। ओ खतम भऽ गेलै तऽ केहन पेटहा पंडित जी छै। सब सब पंडित जी, रुकू रुकू रुकू। खाना खाने करियो ना तऽ पादी लियो पहिले। अखन नहीं कहियो मलकिनी, बाहरो जा दियो आ भीतरो जा दियो। अहाँके कहलहुँ तऽ कोन पंडित पंडित जी के लेलहुँ, पेटहा पंडित जी के? अरे ओ भाई, हम तऽ खोजे लगलियै अथी सोटहा पंडित जी, सार पेटहा कहाँ से आबि गेलै, आब हमरा की खाइत रहू मालूम। अहाँ, आब पानि पी अरे कऽ ओ लागैया सुति सार के छियै चक्कर में बौआ भुखले सब। रहऽ नहि पड़त। किछो नहि भले किछो। ठीक कयलक आबि जे एगो हमरा आबि कनिया से सड़क बतै छै, अहाँ से नहि खाउ, अहाँ खाउ। अहाँके मे कोनो गलती नहि, किछो नहि छै। की खोजै छी तऽ पंडित जी है? अच्छा खाय कथी दियौ। लागी हन पंडित जी के लऽ एलियै? पंडित जी अरे छै। भैये कहलकै कि लऽ कऽ आ ओकरा। तऽ भैया के अपने किए ने कहलियै जाय लागी? भैया तऽ बाजार गेल। भैया बाजार गेल। घुमै लए। बहाना से निकलि गेल। आके हुर लेते, बहाना ठूस से। लेते, की ठूसते से। आ देखियौ राक्षस सबके पंडित जी। आ देखियौ तऽ दीदी देखियौ केना ये बच्चा भैया। के ये कथी लागी रहै छियै यौ? हे हे पंडित जी। बच्चा सब तऽ भागि गेल, भागि गेल। चास केहन पंडित जी सब छै, छी छी छी। हे ले चला। पंडित जी, दक्षिणा नहि लेलियै, भागि गेलै पंडित जी। कोन गंध अच्छा। घटिया पंडित जी। अहाँ कोन पंडित जी के आनि लेलियै, पेटहा पंडित जी के? अहाँके कहलहुँ सोटहा पंडित जी के आनै। अरे भैये कहलकै जे लऽ कऽ आउ, तबे तऽ लऽ कऽ भैया गेलियै। तऽ पागल रहैया भरि दिन। बुझै छियै कनिया, ओ तऽ दुनू झगड़ा कऽ के भाग गेल चेला पंडित जी, नहि तऽ बाप रे हमर इज्जत चल जाइत, इज्जत बचल। देखियौ तऽ सबटा खा गेल, आब हम की देखियौ ने घिनाइयो के चल गेलै, छीट छाट गेल छै। चाय केना बनेबै? आब देखियौ, आब जाय भैया दियौ। हमरा कहलकै बजा के लागऽ तऽ लाबै लए गेलियै। आब हमरा की, हमरा तऽ कहलकै सोटहा पंडित जी के भैया से पहिले पूछ लियै। आब हमरा की पता चले कि पेटहा छै कि सोटहा छै, हम की जाने गेलियै। जेहने अहाँके भैया ओहने अहाँ। संगे संगे अहूँ बर्बाद भऽ गेल। केना बर्बाद भेलै? आब की हमर करी? जिंदगी भैया के तऽ बात नहि बर्बाद। करियै। आब अहाँ बैठल बैठल की करै छी? जाउ हाँ। गाछ पर। ए छोटकी। ठीक छै, ठीक अहाँके छै। भैया लिअ, पानि पी लिअ। हाँ, ठीक है। चलू, पीने छी चलू, पानि। पानि राखै छी। पानि की ठीक, अहाँके ठीक। भैंसुर खाना पीना बनाउ। खेलक हँ, सुनि ठीक छै, अहाँ जाउ। ठीक। चलू, किछ किछ बना देबै जे अहाँके भैंसुरो खा लिअ ने, बौओ की खा हेतै लिअ। पंडित जी खा लेलखिन तऽ तऽ की भर पेट करबै? पेट भर गेल, नहि बचलै तऽ नहि बचलै।